माय पूरी तऽ नहिए बचलै या खीर है कनि कनि सब कोइ खा ले। नहि खेबै हम। खाउ ना। नहि खेबै हम। नहि भूख हबे? नहि। ठीक है, नहि भूख हबे तऽ हम ही जाइ छी खाली, हमरा भूख लागल। हम खाउ आ हमर बेटी लुलुआ एते मोटा खीर कऽ कऽ पूरी कऽ कऽ देलकैया आ जरम जरी एक रत्ती हमरा पूरी नहि देलकै, इतना खीर कर कऽ हमरा देलक खाय लागी। हम नहि ओना करबै, हमरा ई घरमे कोनो चीजके दर्जा न हब आ इतना हमरा पेटमे दाना न हब। आ से ई केहन है, कहाँके घरमे चलि अयलै से हमरा एक रत्ती इज्जत नहि करी हब। भोरे से एते मेहनत कैलियै आ एक रत्ती हमरा नहि देलक खाला, पुछबो नहि कैलक से खैबे कि नहि खैबे। आ एक रत्ती एक सोरी पूरियो हम धरने छलियै बेटी ला, सेहो छीन लेलक जरम जरी। केहन है, एते टा के पबनी गेलियै, के नहि होतै किनका बेटी उटी के देले, आ से ई हमरा एको गो कथू जे दीतै। आ इतना पूरी धैने छलियै सेहो छीन लेलकै। एते बड़के अथी है ई, केहन है ये घर में अपने नहिरा ला अपने अथी ला अपने सोगारत तकै छै, हमर सुन के सोगारत नहि तकै छै। केहन है ई, हे भगवान, ई केहन भऽ गेलै हे भगवान। ओ छौरो ओकरे पाछ लऽ कऽ दौड़ै छै, ई हमर बात एको गो नहि पतियाइ छै। ससुरालमे चलि गेलियै, हमरा एको रे कहै छै कथी लए देबौ, कथी लए देबौ तोरा बेटीके, नहि देबौ से कहै छलै। कहता एहन कहू भेलैया, एते टाके मोटा लऽ कऽ गेलैया आ हमरा बेटी ला इतना धैने छलै से छीन लेलकैया। नहि नहि, तखनी से जे अहाँ बजै छी माय से हम सुनै नहि छियै। कथी सुनै छी? हम केना के कदा इतना पूरी जे देलियै से तू नहि देलक देलहो। पूरी नहि रहले तब ने नहि देलियै, अपनो सुन के खाय ला तऽ नहि बचलै या। तोरे लागी खाली रहै छौ, हमरा सुनला नहि रहै छै। छौरो तोरे पछो, सब तोरे हो। आ खीर बचलियै तऽ देलियै कि नहि देलियै? ओ झूठे फूसे के हमरा बदनामी करे वाला, लोग के सुनवा वाला, घर में काना वाला धंधा नहीं करू। नहीं, तोरा हंस वाला धंधा हमरा तू बड़ ठंडक दै छा दिल में से, हंस वाला काम करै छियौ तोरा। नहीं खाय पियला दै छी हम, लोक रखने हवे, हम नहीं रखने छी। देख देखी छौ ने सही समाज से केना हमरा तू रखै छा, कते दुख दै छा। माय फेरो हम कहै छी हमर मूड खराब नहीं करो, तो ओहने अहाँके बेटा सवेरे से मूड हमर चाटि गेल। एगो सनेस हम नहीं बनेलियै, घर में सब कर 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 के धैने छी। अहूँ झगड़ा नहीं करू झूठे के। हम नहीं झगड़ा करै छी केकरो से, तू ही सब एते करै छा, हम नहीं कतौ करै छी केकरो नहीं। अहाँ तऽ झगड़ा नहीं करै छियै, एहन एहन पॉइजन वाला बात सब बजै छी से हरे हँ कटैत रहै छी सोझे। सब चीज हो तोरे, हमरा कथी है? तू इतना कतौ देला हमरा काय लागे? आब अहाँ बूढ़ भऽ गेली, कथी लेब? ना। खाउ आ पड़ल रहू कतौ, आब हमरा सबके समय है ना। तू खाली नैहरा पठाब हमरा। हम कुछो करी, आब हमर घर भेलै। हाँ। आब अहाँ नहीं बाजू, अहाँके समय चलि गेल, आब तऽ हमर समय है ने। हाँ, हमर ई घरो दुआर हमर है, अहाँ एतऽ खाउ कोनो कोना में पड़ल रहू। उल्लू लेखन ताकऽ के है से तोहर मुँह ओकर मुँह तकैत रहबे आ तकैत देखैत रहबे। हाँ तऽ सेहे करू, बाजू नहि आ सुनाउ नहि लोक के। नहीं नहीं सुनाते, खाली तू ही कर, हम कुछ नहीं करते। शांत भऽ के रहू मैं, चौरी में जाय के जाउ, माल जाल भूखल है आ झूठे कहियन पड़ल छी अहाँ। खाली काम कराबऽ में हमरा से आ खाय ला नहीं। आ बूढ़ भेली अहाँ तऽ चौरी में अहाँ नहीं जायब तऽ हम जाउ? कन्या बहुरिया भऽ कऽ जाउ चौरी में, जाउ घास उस लाउ, उठू, झगड़ा नहीं करू या बैठ के। हम झगड़ा केला केकरो से करब? बाप रे बाप। ले ले। हाँ, चलि एलियै। दऽ देलियै सने? हाँ। कथी कहै छल हमर भौजी? ए, एते खुशी भेल अहाँके भौजाइ जे नहि पूछू। अरे भौजाइ से बेसी सुनू ने, सुनू ने, भौजाइ से बेसी तू पेट में के बच्चा खुशी भेलै। से अहाँ केना जानि गेलियै? हाँ, कहै छलै खीर खायब, खीर खायब, पूरी खायब, पूरी खायब। एक नंबर के मजाक के छियै। हाँ, चम्मच लऽ लऽ खेलियै। देखिन केहन बात बजी, बड़ मजाक के छियै। सब कोई बढ़िया है। केना है बाबू माय सब? बड़ शान के है। बड़ शान के है। ए माय के तो आरबी मोटा गेल है। हाँ। हाँ, बुढ़िया एकदम मोटा गेल है, बड़ शान के लगै छै। खाली कनी बुढ़वा के बाबू के, अहाँ बाबू के ओ कहै छलै, देखियौ ने मेहमान यौ, ठेहुना दुखाइए। ठेहुना दुखाइए? हाँ, हम कहली करू तेल जैसे गरमा कऽ लहसुन प्याज धऽ के। प्याज नहीं, लहसुन। अरे उहे लहसुन। हाँ। प्याज दुनू दुई एक भाइये है ना, लहसुन प्याज। हाँ। हाँ, तो कहली गरमा कऽ ओहि ठेहुना पर लगा रखे, ठीक भऽ जेतै। एक दिन जाय पड़तै भेंट करऽ। जब एहन दवाई बता देली जे जाले जबै ताले ठीक भऽ जेतै। तैयो जा ठर के महीना अभी एक बेर देखबै। हाँ ठीके है, हम कनिका आराम करबै। रातिमे मच्छर बड कटलक। मच्छर तऽ सबके घर में। तैयो अहाँके घर में बेसी है। अच्छा ठीक है, जाओ तऽ। मच्छरो सब खुशी चली, पूरी अले, पूरी अले, खीर अले, खीर अले। यह के एगो बात के घूसैत रहै छी, जाओ तो काल्हि से पूरी खीर में लागल जाइ छी। हमहूँ देखै छी खाना उना। होते जैसे बौआ, ये बौआ। बाबू छा। हाँ हाँ, सब आशीर्वाद। केना चलि एल हो? पूर्णिमा आयल छलियै। पूर्णिमा आयल छला? हाँ। अच्छा पहिले बैठो। गंगा सागर में नहाय पड़े छै ना। आ बैठै। अच्छा बाबू, ठेहुना दुखाइ छलो तऽ केना आयल हो? आ कैला आयल? ठेहुना दुखाइ छलै तऽ से हमरा कहा तऽ। ठेहुना दुखाइ छल? हाँ। ये तोरा के कहलको ठेहुना दुखाइ छल? कहाँ ठेहुना हमरा दुखाइबे, हमरा कुछो भेले ना हबे। तोरे दामाद तऽ कहै छल जे बाबू के ठेहुना दुखाइ है। नहीं, दामाद से तो हमरा भेटो न हबे। भेट न हो? हाँ। अहाँ काल्हि सनेस लग के गेल तऽ पूरी खीर नहीं खेल हो? पूरी खीर? हाँ। ये कहाँ पूरी खीर हम देखलिए, खेबो नहीं करी। कोई दे दे जैती तब ने दीता हमरा। हाय, आ काल्हि भेजने रही भौजी के सनेस। बाप रे बा, एते दूध धऽ के रही खीर बनेले कते प्रेम से। देखो तो कहाँ खैली, घरे गेले नहीं होती तो खबे कहाँ से। सनेस लग के नहीं गेले या? नहीं तो। ये कतऽ गेली? सुति रहली? गोर लगै छी बाबू। आ नीके रहू। आई सुतल छलियै तऽ अहाँके तऽ रही डिस्टर्ब करऽ के आदत जैसे। सनेस कतऽ धैलियै बाबू? ई काल्हि खिना सनेस लऽ के गेलै, सब चीज धऽ उसारि के देली ओते, कपड़ा लत्ता सब चीज एक मोटा। काल्हि तो हम भरि दिन घर ही रही। कथी केली सनेस ये? बुढ़बा घरे रहे? कहाँ घरे रहे तू? हाँ? माय जैसे खोजो कहीं ठेहुना दुखाइ छै। फोन लाओ, माय के फोन करै छी, फोन लाओ। कैला फोन करबै? फोन लाओ, कहाँ फोन? फोन करी कैला फोन करते? अपने बुढ़बा घरे रहे ने? नहीं नहीं, हम तो घर ही छी काल्हि भोर। कहाँ घरे रही? टॉर्च लऽ दिने से खोजे अहाँके। कहीं नहीं, हम गेल ही नहीं छी नेमान। हम बाड़ी झाड़ी में एकदम साग उग देखै छलियै, आब कहीं नहीं गेली, हम घर ही। बाबू चुपा ना, एक मिनट, घंटी जाइ है। हेलो माय छे, गोर लगै छी। आगे काल्हि किना एक मोटा सनेस देली कऽ के 3000 रुपया खर्च भेल। कहली जे बियाह में नहीं देलियै तऽ दुनू एके बेर भऽ जेतै, सधोइरो भऽ जेतै आ कलौओ भऽ जेतै। नहीं लऽ के गेलू ई? नहीं तू राख तऽ। कहाँ सनेस? सनेस कहाँ है? कैला मुँह टेढ़ करै छियै? कथी पूछै छी कहाँ है सनेस? कथी के लिए घोटि गेलियै कि उझेल देलियै कतौ रास्ता में? जाइत रही कि ना तो रास्ते पर बहन के घर है, वही रखे तो बहन आगू में रहे। बहन के देखली तो माया लग गेल तो सबसे मोटा ओकरे घर में ढुका देली। नहीं नहीं, एक मोटा सनेस अपना बहन के कपड़ा लता कोन चीज साथी में देलियै कपड़ा लता? या बहन है ते साथी में the देलियै। देख लो बाबू कते घटिया काम निकल गया। हम कुछ कहबे तो तू कही कहतो कि तोर बेटी बदमाश है। एकरा एक रत्ती विचार नहीं लगले। देखो तो पहले हम अपना भौजाइला सनेस का के हम देलिया। अहाँ के विचार लागल जखन त माई जे धरैत रही झोरा में पूरी, अहाँ जे छीन लेलिए, अहाँ के विचार लागल हैं? वही है, एहि गाँव में बहिन है, वही गाँव में अहाँ के घर है, नैहरा है, वही रास्ता दऽ के जाही। कहाँ भेल जे 10 गो पूरी दऽ दै छी बहिन के? तो काल्हि कैला नहीं अहाँ बाजली? काल्हि तो हमरा पक्ष में बाजी। अहाँ बजी ने मूले देखली चढ़ल सधोरि होइ छै तो उ जैसे पूरा 5 टुक कपड़ा फलना चिलना चूड़ी लाठी। अहाँ के घर में रह के हमर कोनो हक अधिकार न है, नहीं हम जमा सकै छी। खाली अहीं के अधिकार, हमर सबके हमर माई के अधिकार कतऽ चलि गेलै? काल्हि से अहाँ भीरल छी। चलो बाबू नहीं रहबे एकरा लग, नहीं चलो, नहीं चलो जाओ ना। हाँ नहीं रहबे, चलो जाओ, चलो जाओ ना, नहीं रहबे, चलो। अरे सुन ना, झगड़ा नहीं कर, नहीं कर, बैठ जा, चलो बैठ जा, बैठ बुआ, कथी बैठ, नहीं हम रहबे। या सुन ना एगो बात सुन ले, अब सोगार्थी बना नहीं होइ छै, मान गेलियै ननद छलुआ आ एक सोरी पूरी दैये दिते तऽ की होइतै? एहन संस्कार दियौ, पूरे संस्कारहीन है। झगड़ा झांटी नहीं कर, स्थिर से रह, घर में मिल के रह सबसे। माय खुश भेलै ना? भौजाई के दैया एते एते। हाँ समझी मुँह झाँपना। हम खुशी भऽ गेली। खुशी भऽ गेलै ना? मेहमान सब गोरा मिल के अब रहब से सिखा दियौ। सिखा हमर मतारी भूखले रहते एकरा फरक नहीं पड़े छै, अपने खाली एते देखते। नहीं नहीं बउआ, दिया पड़े छै खाय ला। खाना बनबै छै टाइम टाइम पर। एहन के एहने सजाय मिलऽ के चाही की, बुझलियै? अब ठीक है फेरो बनाओ। अहाँ के भौजाई ओए दया नहीं जते, अब हमरा भौजाई घर केला नहीं जते, केला जते? अच्छा नहीं जते तो नहीं जते, हम बारे से बारे कीन के मोटा बांध के दऽ आबै। वाह ते घर त छाती फाटि के मर जाब अहाँ। कैला? खर छोरी त बड़ा आँखि लगी रही। अब फेर जाते जाते हो नहीं रुक जाते जा जते ना। देख ले केहन जाइ से जाते जाते। आ एगो अहाँ केहन छी? फेर हम बना देबै। वाह गलती मानली कि नहीं मानली? बुझली कि नहीं? कथी बुझू हम? नहीं बुआ गलती तो मानऽ पड़तो। तू ओकरे पक्ष में बाजऽ लगला। पक्ष में नहीं, कि बढ़िया से घर में रह पड़े छै, सबके मिला जुला के। देखो तो समधिनी कते बढ़िया कहलकै या जे दोसरो दिन पका के दऽ देते। से एकरा आँखि में पानी न है तब मेहमानो कहलकै या कह देबो, जेहने कैलिए तेहने कनको दऽ दितै से नहीं। की जाने गेलियै मत्ती मारल रहे केनका ओकरो दऽ दिती ताकि तो हमरा नैहरा में सब चीज चलि जाय, जोड़ल चितल सब दऽ अलै। आ बहिने के जोड़ल चितल चलि गेलै तऽ की भेलै? आब जे से जोड़ब तऽ दुनू लेल जोड़ब। हैं बुझि गेलियै? हाँ बुझि गेली। सब गोटा बुझि गेलै।